सार हम तो बेटा छी लोक सब लोक लोक सब पता नहीं लोक दौड़ा जा जा ये कतऽ जाइ छियै? मनाबैके बात करै छी। मनाबू ने। कहलहुँ हमरा बिजनेस करऽके छै बुझलियै तऽ हम जे बुढ़बाके कहबै ने आ बाप नहि छै बुझलियै कसाइ छै तऽ हमरा पर तमसा लगै छै कथीके बिजनेस करऽ चाहै छी हम बिजनेस करऽ चाहै छी ने आब अहाँ सबके सब चीज बता दिअ तऽ यार तऽ अहाँके बाप के तमसेता हम पैसा कतऽसँ लेबै आँय? की करऽ चाहै जमीन छी? बेचऽ चाहै छियै फेर अहाँ घरमे की चाहै छियै फेर घरमे अट्ठा बजल होय हँ? की चाहै छियै अहाँ? एक बात कहू अहाँ जे जमीन बेचै लेल कहै छियै बाप कहैए जे हम लगायब तऽ ओकरो बेटियो सबके देबै दुनू बेटीके देबै तखन तोरा देबौ मतलब अहाँ तऽ देख रहल छियै करे धरे हम अहाँ छियै आ बेटी सबके देखियौ जहन बेटी सब करितै धरितै तखन ने हँ आ तखन ओकरा संग अट्ठा बजल करऽ चाहै छी बेटीके जे देतै ई हमरा के बात कहै छी बेटीके जे देतै से बेटीके तऽ गिन गिन तिन के बियाह केलकै गिन गिन के जे बियाह जमीन पर केलकै अधिकार तऽ हमर छै कि बेटीके छै से ने से तऽ अहाँके बाप नहि बुझैए आ देखै छियै घरमे केना अट्ठा बजर करऽ लागै छै तऽ अहाँ घरमे बैसल बैसल इएह सोचै छी कोनो एहन चीज सोचू जे कोनो दोसर जोगाड़ लगाबू आ ई बापके जमीन पर झूठे कहै छियै अहाँके बाप नहि यऽ ओहि लायक जे अहाँके देत नहि अहाँ एक बारी कहियौ बुझलियै हम कहियै हम एगो ढोरासँ मुँह लगायब तऽ मारि देबै सारके हम बिसरि जेबै हम बाप छै कि हमर के छै बुझलियै ओकरा ओकरा हमर देखल नहि जाइ छै एकटा बेटा छियै अहाँ जे हमरा ई बात कहै छियै से तऽ बापसँ पुछियौ ने ये अहाँके बाप छी अहाँ पुछियौ हम हम तऽ कहलियै भाय दोसर घरके हम छी हमरा की? परसू खुना कहलियै हमरा तऽ एना जे छै उठल जे पता नहि हम कथी छियै ओ नहि बुझत ओना बुढ़बा ओकरा बुढ़बाके हम पता नहि मोनमे की छै नहि छै जे हम ओकरे संतान छियै ने ओकरा तऽ कमसँ कम सोचबाक चाही हैं जे बेटा हमर बेरोजगार ये कोनो काम धंधा यदि कऽ लेबै हँ तऽ हम तऽ इएह कहै छी कोनो दोसर जोगाड़ लगाउ आओर बापके भरोसे नहि रहू ओ बाप नहि यऽ दुनू तिया अहाँ यऽ देखियौ देखबै बुढ़ौरा के की होइ छै बेटा से। बेटा के आँय बाप जे छै पाइ पाइ दऽ जमा कऽ के जे छै बिजनेस तऽ करै अहाँके बाप यऽ होन बाप यऽ होन से कहू जेना बुझै छियै जे हमर बाप नहि बुझैए तखन हम बाप बाप लग किया हँ बापके तऽ जमीन ठीक पर छै कुदै छी ठीक छै सारके जे छै ने हम माथा नहि काज कर हम एक दिन हम काटि देबै हम एकरा काटि देबै काटि देबै मारि बुझलियै देबै ताहिसँ एकरा जे छै बुझत हँ एकरा ने हमरा लागैए कि एकरा बेटी सब जमाए सब जे छै ने नून पारि कऽ खुआ देने छै आब ई की बूढ़ केने घोड़ा छै के नहि केने छै पता मरै नहि नहि छै जे जे लोकके मायके हमर देखै छै चलि से गेलै से इहो बुढ़बो सीखै चलि जेतै ने ई तखन जायत हम बुझबै तखन तखन अखज यऽ हमरा अहाँके औकरी खायके जायत अखने मरैवला यऽ ठीक छै तऽ ताहि दुआरे दोसर दिमाग लगाबू आ ई जे कहै छियै बुढ़बाके कही ने बुढ़बाके कही हम बुढ़बाके कहबै ओकरा बेट रहै छै तऽ उएह सबमे देखै छियै उड़ुकि उड़ुकि कऽ मारै लए आबैए कोनो ई तऽ नहि छै जे अहाँ नहि हँ देखने छियै सारके उएह बेंच जे छै ने घुरेस देबै हम पीछामे बिसरि जेबै हम कहलहुँ ने अहाँके इएह बिजनेस करऽके हमरा हे तऽ किछु अहाँ करऽके एगो बात कहू अहूँ जे घरमे बैसल बैसल बिजनेसके बारेमे सोचै छियै तऽ अहूँ जे खाली बापके जमीन पर उड़ै छियै से किया अपने किया नहि कमाइ खटै छी अच्छा तऽ तू आब हमरा से तऽ हम की कही से कहू ने हम ओकर बात मुँह लगाबी अहाँ मतलब अहाँ नहि हमरा किछु काम करू धाम में मोन नहि हँ, लागल अहाँके हम नहि एनाहिए चाहै छी मोन ककरो लागै नौकर बनि कऽ काम करी हम नौकर चाहै छी जे हमरा पीछा नौकर रहए बुझलियै अहाँ अपन मुँह नहि घालबै अहाँ चाहै छियै जे हम बुढ़बा संग हम कहिए ग आ बुढ़बा हमरा गारि पढ़ै मतलब माय बहिनके संग गारि पढ़ै छै एकर बाद- देखै छियै हमरा किछु भी हुए हमरा नैहर वाला सब हम यदि काल्हि बने बड़का आदमी हेबै तऽ आओर बात नहि ओकर सीना जे छै से चौड़ा बापसँ हेतै पुछियौ ने जे तू की करऽ चाहै छह आ जब कहै छै बेटी सबमे हिस्सा हिस्सा तऽ बेटी सब राखऽ बापके ई हमर बापके बहिन लऽ सब जाय जे छै ने राखऽ ई बहिन सब हमर दियाद आ ओना थोड़े ने भऽ जाइ छै बहिन सब हमर रखबै दियाद हम करबै जहन ओकरा हम गिन चुन कऽ जे छै जमीन लाइफ बेच कऽ काल जे बियाह केलकै तखन जे छै कतऽसँ ओकर हिस्सा तऽ चलि गेलै ये आ गिन चुन वाला तऽ छोड़ू ने अखन तऽ बापके देतै खाना खर्चा ये दबाइ बहिनो होइ तऽ छै पैसा अथी होइ दैत छै रहै छै हमरा नहि पता की हम कान यहाँ हमर बाप नहि यऽ कसाई यऽ ठीक छै ने हँ हमरा हँ लागे तऽ साड़ी हमरा छता के लगा हँ तऽ अहाँके एतेक दिनसँ हम कहै छलहुँ तऽ अहाँके समझमे दिमागमे नहि आबै छल आइ अहाँके मतलब बिजनेस वला अहाँ बात करै छी तखन अहाँ कहै छियै तऽ हम कहि देलहुँ हँ भाय हम हाथ जोड़ि कऽ ठीक छै बुढ़बाके हम नहि मुँह लगायब बुढ़ौरा आबै छै तऽ अहाँ अपने करियौ ओ अपने हम कहबै कि एके ठाम पर बुढ़बा देखै छियै ओ नाच करऽ लागै छै नाच आइ आबै छै ने हमरो रफा दफा करै छै हँ आबऽ दियौ सारा कनि बोलते बुढ़ौरा रहतै या हम भी रहतै छै के हम बेचब काका बेचल ना तो सैटक वाला ए हमर धी जना जब चाहते तब ये धी के सपे नहीं तो ओना हम बेचब आ, कनिया खा लेला नौकर छ कनिया हैं एकटा बात एना कहै के बोल छी रे नौकर छ कनिया पुतोहु हे बेटा छ तऽ के देतै आँय चल एकटा बात कहै छी नहि तऽ हम सब तऽ बेटा पुतोह के फर्ज निभाबिए हाँ। लेकिन ई निभाबै छथिन से कहू जा हम कतऽ गला खोल घोट हाँ, देली एगो बेटा बेटा छन बेगर बेरोजगार बैसल बेटा नहि छ तऽ छन। कथी छ बेटा दुश्मन छै। हँ तू हमर बाप छै हाँ। बताबै छै हमरा काम करऽ के बिजनेस करऽ के वाह बेटा अच्छा बात कर कर बाप के शान बढ़तै हँ हँ हमरा बिजनेस करऽके तऽ हम पैसा तऽ छै ने हमरा पासमे हँ हूँ तऽ हम सोचलियै जे ओ जे खेत जे छै रोड साइडवला ओकरा हँ। बेच कऽ हम अपना बिजनेसमे लगाबी देखऽ काल्हि भेने तोरो जे छै सीना चौड़ा हेतौ। रे अपना हम बौआ छै उ जमीन हम बेचे वाला आ ओहो तोरा खातिर रे उ जमीन में भूल जाइ छी तू कि तीन हिस्सा लगतै हमर दुनू एगो बात बेटियों की के कहू, तू ई उ जे- बेच के ला दे। एगो बात कहू जे तीन गो बेटी बेटी जे रटै छथिन हर घड़ी हम नहि बाजै छियनि ताहि दुआरे बेटी दै छनि खर्चा पानी तऽ किया ने बेटी आब ओहिठाम जाइ ले। छै आ किया ने बेटी लग बेटी हमर तऽ देतै के देतै के हौ, दै एकर छनि बाद बेटी बेटी के जमीन बेच के जेना भी बेटी के गिन गाँथ के जैसे बियाह केने छह कि केलियै हैं शरीर धुन के बनेलियै पैसो देलियै तऽ बियाह के तऽ जमीन आब ओकर अधिकार कतऽ से रहतै हो हैं रे तू तऽ छेड़ा बच्चा बच्चा जानबी ही केना केना की केलियै की केलियै आइ हिसाब बाप की से केलियै? बाप से हिसाब एगो बेटा पूरा की जमीन केलियै? बेच एगो कऽ बेटा के लिए। पूरा जमीन बेच कऽ हाँ। उस ओकरा सबके दऽ दे बहिनोई सबके बेटी सबके दऽ दहक आइ बेटाके कंगाल बना दहक ओहो खाली बस चलतै तऽ कऽ देबै हँ, खाली ओहो बेटी बस जकरा चलतै पूजा तऽ कऽ करू, देबै आ हम कऽ सब देबहक ने छोड़ि के हाँ। तांडव कऽ देबहक घरमे। ए, तू तऽ तऽ बेटी बाप लोकके केला नहि जाइ छै हौ आँय? हमरा सबके केले कपार पर हाँ रे छै? बौआ हमरा तऽ ओ दिन दूर नहि जे हमरा घरसँ निकालि देलक। तऽ निकालब ने आ जमीन निकालब अखने ने। हम जमीन बेचैके कनि चर्चा कऽ दियौ तऽ अखने बुझायल तू ठोर दए देबे देख हँ देखियौ देखो, बेचू दे देबै। ओ जमीन बेचू ठीक छै ने देखियौ की करै ककरा बाप के हिम्मत है कि आ हमर हे जमीन बाप बेच बाप ले नहि करू ठीक छै ने बाप बाप नहि करू हमरा बाप मे हिम्मत छै हम हे। बेचबै ठीक छै ने हट। हम बेचबै हटू की जमीन हमर बाप दादा के अर्जन हमहूँ तऽ तोर संतान छियै हमरा बारेमे पहिले केला नहि इहे तऽ हम सोचै कहिया तोरा कुपात्र बुझलो कि दुश्मन कहियो बुझलियो ककरो सा दौड़ दुनिया में एगो ककरो बेटा से कर्ज आ लऽ के दूगो दिला बेटी दो ककरो से कर्ज लऽ के दिला दो हमरो तऽ काम करऽ के हमरो तऽ बिजनेस करऽ के नहि, एते हमरा जेना तऽ जुआ नहीं, लगा नहीं। साइन कर ले कोढ़ी छलै, अपन के साइन कहीं कर। काम भेटलै हँ आ तोरा हम कर्जा दिबा दू जे हमरा सब खोद केकरो रुपा कर्जा दऽ पैसा हमरा हमरा सबके की सोचलहक की सोचलहक कहिया जते एते हँ? भेदभाव राखै छै बेटा बेटी के ए। हैं तऽ हमरा माय केला नहि देलहक हैं बेटी मारि सबके पूजा मारि कर दितियै। आ बेटा सब अथी कर से एकरा बेटी के आगि देतौ तोरा बेटी आगि देतौ ओकर माय आगि देतौ तोरा ओ बुझलह तब हमर बेटी जेना कोइ नहि कोइ नहि हौ छ लेकिन वो अपना जगह छै ने ओकरा गिन गाइन ए। विवाह कऽ आयौ देलक हम हम तोहर तऽ बेटा पहिलैये छियौ कहलियै, हौ बुढ़बा सबसे नहि पहिले मानब। हमर बड़की बुढ़बा बेटी खा लेत तब फेर सब। बेटिए कते मांगनी को कबला तबला केली तब तू जनम भेलै आँय? आ तोरा की कहै छै हाँ। तऽ हम बुझै छलियै हाँ। पहिले हमरा दुइए गो बेटी हमर बेटा है हँ हम वादा केने छियै ओकरा दुनूके कि जते जमीन जथा हेतौ पर हिस्सा आ नहि, हेतौ हमरा ठीक सबके छै। वादा नहि हमरा ए, सबके तऽ तो छानि कऽ तोरो लिए हेतै ताहि दुआरे। तीन हिस्सा तऽ हँ, तऽ देख तऽ लै किछु भी हेतै ओ के बेचिया माय के मे के रहतै, दूध ठीक पीने छै ये ने? जे हमर बेचिया के जमीन रहतै। लऽ लेत देख लै सेहो देख लै छी देख लै छी। देखिए ले ने आ नहि तऽ बुढ़बा के पहिले ठिकाना लगाबू आ ताहिके बाद उ जमीन रहै ठीक छै ने एक धुर जे चाहबी ने कि हमरा अखन दऽ दे नहि दै बला छी बौआ नहि देबहक अयो हम तऽ कहै छी ठीक मारि छै। दिअ गर्दन ना। पकड़ि के धरि कऽ मारि दिअ बाप के तऽ मजा ले कि हमरा गर्दन घुस मिला। गर्दन दाओ घुस मिला। हमरा कनिया से घुस नहि देख देख मोगिया के समझा हाँ, मारो। मोगिया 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 सब अरे किया जब अखन नहि देने छै तऽ अते कऽ रहल छै आ जहिया दऽ दियौ हमरा तऽ जीते जी हम तऽ पहिले ही कहै छी कि हमरा नाटक करत देखो देखो बाबू कम से कम हमरो बारे में सोचऽ ना बौआ तू तोर संताने छियै ने हम बड़ सोचै छियै कतहु कमेबऽ खटेबऽ कहींसँ पैसा आनबऽ तऽ दू पैसा होतऽ हँ मतलब हमरा फ्यूचर के बारे में नहीं सोचे चाह कहो हैं? ले फ्यूचर तऽ एते दिन देखबे ने कि बियाह शादी करबे यदि तऽ आइ हम कमेबे नहि केला आइ हम जे पैसा कमेबै बिजनेस करबै पैसा कमेबै काल्हि हम 10 टा खेत खरीद देबऽ हैं बेटा से पोता होय वाला नहि हो हम देख लेने छियै ने रे हाँ ठीक जहाँ जाइ छै काम दू दिन करे है छोड़ दै छै आ तू बिजनेस मैन बनबे अंबानी नीक नहि टाटा छै। बिरला बनबे दिअ नहि चाहै छै ताहि दुआरे ठीक छै हम तऽ कहै छी लगाउ फाँसी की बुढ़बा चाही के मारू तऽ एहन बाते हो जब बांटे बांटी तऽ अपन हिस्सा बेच अपन हिस्सा मतलब अच्छा हम अच्छा। बेटी ओ जमाइ के हमर बना हिस्सा छै कि ओ बहिन के सबटा हिस्सा हिस्सा छै हैं? हमर छै। तो बेटी के हिस्सा छै कते समझबियो कहलियो तऽ बेटा के होइ छै कि बेटी के होइ छै तू फालतू बजै छ हम कबूलने छियै धी जमा के हम कबूलने नहि, छियै कि धी हम जमा- अहूँके देब कहै छै धी जमैया भए गेल ने आ ई सार दुनू बुढ़वा अपना, बात नहि मानत। ठीक छै फेर ने? गाड़ी नहि दे- काकी गाड़ी बेटी नहि के करबै ने गाड़ी- तऽ ई गाड़ी बेटी नहि पूजा देतौ। करियौ, हम। हम तऽ कहै छी के माथा देलकै के लड़ेलक के सार तोरा चढ़ेलक पढ़ेलक तोरा के के सार देलका तोरा के देलका हौ? मोन सोच जकाँ गलत आबै सोच छै ने गलत दिमागमे आबै। कीड़ा जेकरा भऽ जाइ छै ने ओहिना अगर पता चले कि कोनो छिनरो से तोरा देखियौ चढ़ेलको तऽ, हन देखियौ तऽ घर घुसि के सार के ठेंगनी तोड़बे तोरा तो भाषा- देता हो दुनिया में दुश्मन के मारत तोरा एहन बाप के मारत हमरा नहीं देता के मारत ककरा बाप में ताकत है, ककरा शेर दूध पिए नहीं जे मार चल हम नौटंकी सिखाब देख बड़ ड्रामा भेलो ए कन्या चाय बना के लाबो चाय बना के चाय बना ओकर तू नहि चाय बेचबह। बना के देबह नहि। चाय बना के देबह कते कहियो तोरा रे नहीं बेचबे आ बेचाबी के हमर धी जमे आबे बाहर से एक बेर नापा जोखी करवा दै छी हौ, धी जमैया कथी के धी जमैया हाँ कथी के सब्जी में धी जमैया चल हाँ। ये अहाँ चाय बना दियौ चाय चाय। चाय पीबा बस जाओ चाय चाय पीबा सार हम